देशके दशा आओर दिशा देखबै लेल तकनीकके बहुत पैघ योगदान होइ छै। तकनीक ई तय करैए कि हमर वृद्धि आओर विकास या समृद्धि कै रूपमे हैत। तकनीकके बिना कोनो भी देशके कोनो भी क्षेत्र विकास नहि कऽ सकै छै। अहाँ सबके स्वागत अछि मिथिला सेंटर यूट्यूब चैनल पर। आइ हम तकनीकसँ जुड़ल भारत सरकारके सबसँ नीक योजनाके बारेमे अहाँ सबके बतबऽ जा रहल छी, जकरा कहल जाइ छै national quantum mission. National quantum mission एकटा बहुत पैघ योजना अछि, जकर तहत हमर पूरा जे छै से प्रौद्योगिकी आओर तकनीकी जगतमे आमूलचूल परिवर्तन आबि जायत। हालाँकि ई तकनीकके प्रयोग एखन किछु देशके द्वारा कयल जा रहल अछि, लगभग 6टा देशके द्वारा कयल जा रहल अछि। भारत जे एकर जखन प्रयोग करऽ लागत तऽ 7वां देश बनि जायत। ओ 6टा देश अहाँके संयुक्त राष्ट्र अमेरिका, कनाडा, चीन, फिनलैंड, ऑस्ट्रेलिया आओर ऑस्ट्रिया, ऑस्ट्रिया, ऑस्ट्रेलिया नहि, ऑस्ट्रिया आओर अहाँके जे छै चाइना अछि। एकर अलावा जे छै ई जे मिशन जे छै से अहाँके भारत सरकारके जे छै एकटा पैघ मिशन अछि, कियाकि 6000 करोड़ रुपैआके राशि कैबिनेटके द्वारा हालेमे स्वीकृति प्रदान कयल गेलै हँ। तऽ की छियै क्वांटम मिशन, एहि बारेमे हम आगू अहाँ सबसँ डिस्कस करै जा रहल छी। सबसँ पहिले क्वांटम मिशनके अगर बात कयल जाय तऽ ई कम्प्यूटरके क्षेत्रमे केना प्रोसेसिंग फास्ट होइ, केना तकनीक तेजसँ बढ़य, ओहि रूपमे जे छै से एकरा अहाँ सब बुझि सकै छी। तऽ जखन ई तकनीकके बढ़िआँसँ यूज कयल जायत तखन जे छै से फाइनेंस, फार्मा फार्मा इंडस्ट्री कहि सकै छियै, हेल्थ सेक्टर कहि सकै छियै, जे जे छै से रक्षा क्षेत्र जे छै से कहि सकै छियै, आओर तकर बाद अहाँके जे छै से वित्त क्षेत्र कहिए देलहुँ हँ। ओकर अलावा जे छै से शिक्षाके क्षेत्रमे सेहो कहि सकै छियै। ई सभटा क्षेत्रमे जे छै से एकटा क्रान्ति आओत, कियाकि कोनो भी प्रोसेसिंग बहुत तेजसँ हेतै। तऽ सबसँ पहिले अगर बुझऽ चाहै छी क्वांटम की छियै, क्वांटम तकनीक की छियै, तऽ एकर बारेमे बतबऽ चाहै छी। क्वांटम शब्दके जे उत्पत्ति भेल छै से अहाँके जे छै से ई अहाँके फिजिक्ससँ लेल गेलै। फिजिक्स जे एकटा विज्ञानके शाखा छियै, ओहि शाखामे क्वांटम फिजिक्स एकटा से होइ छै। तऽ क्वांटम फिजिक्सके अन्तर्गत क्वांटम टेक्नोलॉजियोके पढ़ाइ कयल जाइ छै आओर क्वांटम टेक्नोलॉजीके बारेमे बुझल जा सकैए। तऽ क्वांटम टेक्नोलॉजी जे छै से आइके टेक्नोलॉजी जे एखन चलि रहल अछि ओकर रिप्लेसमेंटके रूपमे छै, आओर केना फंक्शन फास्ट होइ कम्प्यूटरके ताहिकर रूपमे छै। तऽ सबसँ पहिले जेना अहाँ आओर हमसब सब बुझै छी कि कम्प्यूटर जे काज करैए ओ बाइनरी डिजिटके आधारपर काज करैए, 0 आओर 1 के आधारपर काज करैए। लेकिन ई जे क्वांटम तकनीक आओत ओ बिट्सके रूपमे काज करतै, क्वांटम बिट्सके रूपमे। आओर ओ की होइ छै तऽ ओ अहाँके जे छै से एकटा स्टोरेज टाइपके हेतै, जे अहाँके जे छै जाहिमे प्रतीकके रूपमे जे छै से अहाँके सभटा जे छै से ओहिमे जानकारी संग्रहित रहतै, आ ओ अपन आधारपर, ओ प्रतीकके आधारपर सभटा जे छै से ओ जानकारीके अहाँके आउटपुटके रूपमे देत आओर फास्ट देत, तेजीसँ देत। आओर ई जे छै से योजना अहाँके गवर्निंग बॉडीके तहत संचालित हेतै, जे आओर ई ककर अंडरमे काज करतै तऽ विज्ञान आओर तकनीकी मंत्रालय, विज्ञान आओर तकनीकी प्रौद्योगिकी जे कहि सकै छी विभागके निदेशक जे छथि ओकर अन्दरमे ई जे छै से ई अहाँके काज करत। तऽ एहन तरहके योजना विज्ञानके विकासमे आओर जे छै से भारतके जे छै से नवाचार, शोध आओर तकनीकी अथवा तकनीकी विकास कहि सकै छी एहि क्षेत्रमे बहुत महत्वपूर्ण साबित हैत। आशा आओर अपेक्षा अइ कि अहाँके ई वीडियो नीक लागत आओर आगू आओर कोनो नया वीडियो लऽ कऽ हम उपस्थित हैब। ताबे तक लए देखैत रहू मिथिला सेंटर। धन्यवाद।